जेनाकि वर्ष 2005 सँ सब वर्ष सालक अंतिम दिन अर्थात 21 दिसंबर का बिहार सरकार मुख्यमंत्री सहित सब मंत्रीक संपत्तिक ब्यौरा सार्वजनिक करैत अछि, से एहियो बेर केलक अछि। आ एहि ब्यौराक अनुसार मुख्यमंत्री नीतीश कुमार सँ बेसी पूंजी पघावला लोक हिनक मंत्री लोकनि सब छथि। मुख्यमंत्री नीतीश कुमार कतेक पूंजीक मालिक छथि, तेजस्वी लग कतेक धन अछि, कोन मंत्री लग कतेक संपत्ति अछि, एहि वीडियो में सबटा कहब। मुदा ताहि सँ पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में 2022 अंतिम दिन बिहार सरकार सरकारी वेबसाइट पर मुख्यमंत्री सहित सब मंत्रीक संपत्तिक जानकारी अपलोड केलक अछि, जकरा अनुसार मुख्यमंत्री सँ बेसी धनी हुनक मंत्री लोकनि तऽ छथिए, संगहि संग आंकड़ा इहो कहैत अछि जे राजद कोटाक मंत्री लोकनि जदयू कोटाक मंत्री लोकनि सँ बेसी धनवान छथि। से एहि लेल जे राजद कोटाक 4टा मंत्री करोड़पति छथि। आंकड़ा अनुसार मुख्यमंत्री नीतीश कुमार लग 12टा गाय आ तकर 10टा बच्चा अछि। एकर अतिरिक्त नीतीश कुमार के दिल्लीक द्वारका मे एकटा फ्लैट छनि, जकर वर्तमान मे कीमत 58,85,000 टाका आंकल जा रहल यऽ। सीएम नीतीश लग 16,68,000 चल संपत्ति छनि तऽ 58,85,000 अचल संपत्ति अछि। नीतीश लग मात्र 28,135 टाका कैश छनि तऽ बैंक बैलेंसक रूप में 50,000 टाका छनि। नीतीश कुमार लग 1,04,600 टाकाक गहना गुड़िया छनि तऽ 13,000 टाकाक एकटा एक्सरसाइज साइकिल सेहो छनि। तहिना जँ उप मुख्यमंत्री तेजस्वी यादवक गप करी तऽ हुनका 6टा विभिन्न बैंक में 65 लाख टाका जमा छनि तऽ बॉन्ड आ शेयर में उप मुख्यमंत्री 5,38,000 टाका निवेश केने छथि। एकर अतिरिक्त तेजस्वी के नामे फुलवारी शरीफ, पटना, गोपालगंजक फुलवड़िया में कृषि योग्य जमीन छनि तऽ दानापुर, पटना आ गोपालगंज में 3,402 वर्ग फीट गैर कृषि जमीन सेहो छनि। एकर अतिरिक्त तेजस्वी लग 9,05,300 टाकाक गहना गुड़िया सेहो छनि। तऽ ओतहि तेजस्वीक पत्नी राजश्रीक गप करी तऽ हुनका लग 1 लाख आ 2,02,526 टाकाक 2टा एफडी छनि। तऽ 2,05,343 टाकाक एलआईसी पॉलिसी सेहो राजश्री लेने छथि। राजश्री लग 22,87,200 टाकाक सोन आ 1 लाख टाकाक चानी छनि। तेजस्वी लग 75,000 टाका नगद छनि तऽ हुनक पत्नी लग 25,000 टाका मात्र नगद अछि। एहिसँ फराक लालूक जटका लाल अर्थात तेज प्रतापक गप करी तऽ 1 लाख टाका नगद हिनका लग छनि। तऽ एकर अतिरिक्त विभिन्न बैंक में 40 लाख टाका जमा सेहो केने छथि। तेज प्रताप लग एहि के अतिरिक्त एकटा BMW कार अछि आ एकटा 15 लाख टाकाक मोटरसाइकिल सेहो अछि। वन एवं पर्यावरण मंत्री तेज प्रताप लग कुल 49,53,000 टाकाक चल संपत्ति छनि। तहिना जँ नीतीश मंत्रिमंडलक करोड़पति मंत्री लोकनिक गप करी तऽ खाद्य एवं उपभोक्ता संरक्षण मंत्री लेसी सिंह, जल संसाधन मंत्री संजय झा, उद्योग मंत्री समीर महासेठ, शिक्षा मंत्री डॉक्टर चंद्रशेखर, पिछड़ा एवं अति पिछड़ा वर्ग कल्याण मंत्री अनीता देवी, समाज कल्याण मंत्री मदन सहनी, भवन निर्माण मंत्री अशोक चौधरी आ कला एवं संस्कृति मंत्री जितेंद्र राय करोड़पति छथि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि mithilachappter.com पर जरूर विजिट करी। वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।